All political party of India and their top leaders, you should watch and listen this video consentently. Listen what are the root level of leaders, youth, women and social workers of Mithila speaking. Are these not right to speech, right to exploitation, right to equality? Why are not they satisfied? Who are the responsible person? श्रीमान मिथिला टीवी के दर्शक, श्रोता, सब्सक्राइबर और मिथिला के तमाम मतदाता के अपना अपने अपन मुँहसँ एकटा छोट सबसँ पहिने परिचय दियौ। हम प्रफुल्ल चंद्र झा, पिता स्वतंत्रता सेनानी स्वर्गीय भोगेंद्र झा, ग्राम पचाढ़ी, पंडौल प्रखंड अंतर्गत मधुबनी जिला। और हमर नानाजी स्वतंत्रता सेनानी प्रखर बिहार के प्रथम श्रेणी के छलाह। हमर पिताजी स्वतंत्रता सेनानी बिहार के प्रथम श्रेणी के छलाह। जी जी और परिचय हमर यह है जे हम सामाजिक जीवन में अनवरत 10 मार्च 1974 ईस्वी से जयप्रकाश आंदोलन के माध्यम से अनवरत संकल्प के संग लागल छी। यह हमर परिचय भेल और अनवरत 42-43 बरस से सामाजिक कार्यकर्ता के जीवन में सत्य पर आधारित जीवन रखैत जहाँ तक संभव भेलैए शायद प्रशंसनीय भूमिका मानल जाइ छै। समाजके बीचमे कतहु जाइ छियै तऽ आह्लादित होइ छी सुनि कऽ, ईमानदारीसँ समाजक सेवा करैत रहलियैए। जी, तऽ श्रीमान आब एकटा सवाल बनै छै जे अपने 42 वर्ष तक समाजके एकटा सामाजिक सेवक, सामाजिक सेवक के रूपमे सेवा केलिए, आब अपनेके की एहन चीज बुझायल जे अपने तय केलिए कि जे आब हमरा आब राजनीतिक क्षेत्रमे जाकऽ समाजके सेवा करऽके अवसर भेटल? देखू, राजनीतिक क्षेत्रमे तऽ हम जखने जयप्रकाश आन्दोलनके माध्यमसँ 1977मे जनता पार्टीके सरकार बनलै तखने राजनीतिज्ञ भऽ गेलहुँ और ताहि दिनसँ अनवरत राजनीतिक दलमे हम खटैत आबि रहल छी ईमानदारी पूर्वक। और जनता पार्टी के सरकार में हमरा सब समाजवादी विचारधारा के लोग छलहुँ, लेकिन कालक्रम में जाहि रूपसँ समाजवादी विचारधारा के दल में टूटन फूटन भेलै, जाति पात के प्रकोप भेलै, जे हमरा सब सन कार्यकर्ता उपेक्षा के शिकार भऽ गेलै। तऽ हम कालक्रममे भारतीय जनता पार्टी लगभग 1990 के दशकमे ज्वाइन केलहुँ। ताहि दिनसँ अनवरत भारतीय जनता पार्टीके माध्यमसँ हम समाज सेवाके क्षेत्रमे लागल छी और राजनीतिक दलमे एक ईमानदार कार्यकर्ताके जे चरित्र हेबाक चाही तकर निर्वहन कऽ रहल छी। तऽ तैँ आब हमरा एक बेर तऽ कमसँ कम हम की कहू, हमर दुर्भाग्य अइ जे हम 1985 ईस्वीसँ विधानसभा चुनाव लड़ऽके लेल पैनलमे पार्टीके माध्यमसँ अबै छी, लेकिन हमरा लगमे अर्थ नहि अइ और हम पछलग्गू स्वभावके नहि रहलहुँ। चूँकि ईमानदार कार्यकर्ता जे होइ छै ओ अपना काम पर विश्वास रखै छै। भारतीय जनता पार्टीमे जखन काम करऽ लगलहुँ तऽ 2005मे हमर 1 नम्बर पैनलमे स्टेट रिकमेंड केलक दिल्लीके नाम। लेकिन दिल्लीमे हमर पकड़ नहि छल। हम पछड़ग्गू स्वभावके, हम व्यक्तिसँ नहि जुड़ै छियै। चूँकि सार्वजनिक जीवनमे लोकके समूहसँ जुड़ि कऽ रहक चाही, दलसँ जुड़ि कऽ रहक चाही। तऽ हम कोनो खास व्यक्तिके प्राथमिकता अपना जीवनमे नहि रखलियै। तऽ 2005मे टिकट कटि गेल आओर जे 3 नम्बर पैनलमे जिनकर नाम रहनि विनोद नारायण झा जीके, ओ एहि क्षेत्रसँ, हमरा क्षेत्रसँ बाहरके लोक रहथि, केओ चिन्हैत जानैत नहि रहनि, लेकिन हुनका दिल्लीमे बेसी पहुँच रहनि तऽ टिकट लऽ कऽ चल अयलाह। हमरा जीवन पर अवघात भेल। ताहि दिनसँ अनवरत भारतीय जनता पार्टीमे जखन जखन चुनावके समय अबै छै तऽ हमर नाम चर्चामे अबैत अछि। अहू अहू बेर लोकसभा चुनावमे काफी गम्भीरतापूर्वक हमर चर्चा भेल छल। लेकिन हम एकटा स्वभाव बना लेने छियै जे पार्टीमे दरखास्त करबै, लेकिन कोनो व्यक्तिसँ हम अपना जीवनके उत्थानके लेल किछु मांगै लए नहि जेबै। तऽ हम मांगै लए कतबो एतेक चर्चा भेल, हम मांगैके दृष्टिकोणसँ जे हम कोन व्यक्तिसँ मांगू गऽ, जखन ई गारंटी नहि छै कोनो व्यक्ति लगमे जे हमरा ई टिकट दैए देत। तऽ ओहि व्यक्तिके हम अपना नजरिमे प्राथमिकता किया राखू? हमरा नजरिमे दलके प्राथमिकता छै। दल जहिया चिन्हत, आब हम 60 बरसमे चलि रहल छी आओर हमर जे 40-42 वर्षके सामाजिक जीवनमे तप अइ, ओहि आधार पर पार्टीके अगर आँखि हेतै तऽ सोचक चाही। आओर अगर पार्टी नहि सोचै छै तऽ एकर मतलब पार्टी दृष्टिविहीन छै, समाजके धोखा दऽ रहल छै, राष्ट्रके धोखा दऽ रहल छै। नहि, हम जाहि जिलामे, मधुबनी जिलामे एकटा कार्यकर्ताके रूपमे कार्यरत छी, हमरा टक्करके जे हमर चैलेंज जे कोनो दोसर कार्यकर्ता होइ तऽ हमरा छाँटि कऽ ओकरा लाबऽ, आ से यदि नहि छै तऽ हमरा आबो तऽ कमसँ कम पार्टी अवसर दिए जे हम समाज सेवा ईमानदारीसँ जे केलहुँ हेँ तकर सत्ताके कुर्सीके माध्यमसँ प्रतिफल समाजके की भेटतै ओकरा प्रदर्शित कऽ सकी। बिल्कुल। तऽ आब एकटा सवाल अपनेसँ बनैए जे भाजपा के प्रति यासी के रूप में अपने कतऽ सँ हमर दावेदार छी? हमर कर्म ओहि क्षेत्र रहल है विधानसभा के नाम मधुबनी और विधानसभा संख्या क्षेत्र बताउ। 36 नंबर। चूँकि एतऽ हम लोहर चीनी मिल छै, सकरी चीनी मिल छै, रैयाम चीनी मिल छै, हम लोहर चीनी मिल के ट्रेड यूनियन अध्यक्ष सेहो अनवरत रहलहुँ हेँ 30 बरससँ, आओर हम किसान मजदूरक लड़ाइ बड़ा गम्भीरतापूर्वक लड़ैत रहलहुँ हेँ। ओहि दरमियानमे कतेक कड़ासँ कड़ा आन्दोलन हम ठाढ़ केलहुँ, काफी भुगतलहुँ हेँ, लाठी खेलहुँ, जेल गेलहुँ, केस मुकदमा ट्रेड यूनियनके तहत झेललहुँ। तऽ एतऽ हमर कर्म क्षेत्र, चूँकि लोहटमे हम किसान मजदूरके समस्या लऽ कऽ एक ट्रेड यूनिस्टके नाते काफी गम्भीर मेहनत केने छी, तऽ हमर प्रथम अधिकार बनैत अछि मधुबनी विधानसभा क्षेत्र 36 नम्बर। 36 हँ। नम्बरसँ। तऽ एहि 36 नम्बरसँ एहिसँ पिछलका चुनावमे कोन दलके प्रत्याशी छलथि आओर भाजपाके के छलथि? एहिमे राजदके समीर महासेठ छलाह है, जे एखन वर्तमानमे विधायक छथि, आओर भारतीय जनता पार्टीके प्रत्याशीके रूपमे श्री रामदेव महतो जी छलाह है, जिनकर होम कॉन्स्टिट्यूंसी नहि बनै छनि, हुनकर घर छनि राजनगर, लेकिन ओतौ हमर अधिकारके अतिक्रमण कयल गेल। यह स्थिति ओना आब ओना हम जी आप हँ। आब अपने की बतबियौ जे अपनेके क्षेत्रमे मतदाताके जे संख्या है आओर ओकर जे जातीय समीकरण है, ओहि पर कनि प्रकाश डालियौ जे की आ जातीय समीकरण कोन आधार पर है, कतेक जाति कोन संख्या कतेक कतेक है। देखियौ, मधुबनी विधानसभामे प्रथम नम्बरमे ब्राह्मण मतदाता छै। दोसर नम्बरमे मुस्लिम मतदाता छै, तेसर नम्बरमे यादव मतदाता छै, आओर तकर बाद इन द होल अति पिछड़ा जकरा कहै छियै, ओ अति पिछड़ा मतदाताके संख्या छै बढ़िआँ स्तर पर। लेकिन एक जातिके आधार पर पिछला चुनावमे 54,500 मतदाता ब्राह्मणके केवल छलै, जे एहिबेर तऽ किछु बढ़बे केलैए। हँ, दोसर नम्बर पर 47,000 मुसलमानके रहै। तेसर नम्बर पर यादव कनि कम छै मधुबनी विधानसभामे, ओकर लगभग 30-32 हजार मतदाता यादव समुदायके छै, आओर अति पिछड़ा आओर अति पिछड़ा मिला कऽ से लगभग 60-65 हजार अति पिछड़ा वोट छै। बिल्कुल। तऽ आब अपनेके लागैए जे एहिठमनसँ यदि हमरा भाजपा टिकट दिए तऽ हम अपन टिकट निकालि कऽ भाजपाके झोलीमे राखि देबै आओर बिल्कुल हमरा सफलता बिल्कुल भेटत? बिल्कुल। सब जाति, हमही टा एगो एहन लोक छियै मिथिलाके पॉलिटिक्समे जे जाति पातसँ ऊपर उठि कऽ हमरा समर्थन छै, चूँकि हम बड़ा सम भावसँ समाजके सेवा केलिए। हम कखनो ई नहि बुझलियै जे हम ब्राह्मण छी तऽ हमरा कतऽ सेवा करक चाही। हम हरदम ई बुझलियै जे सामाजिक कार्यकर्ताके धर्म होइ छै जे जाति पातसँ ऊपर उठि कऽ समाजके दुख दर्दमे शामिल भेनाइ, ओकर उत्थानके बात सोचनाइ, ओकर सब तरहक समस्यामे अपन भागीदारीके जोड़नाइ। से केओ एहि बातके चैलेंज नहि दऽ सकै छथि। ई हमर पार्टीसँ लऽ कऽ समाजके प्रत्येक प्राणी ई महसूस करै छथिन आओर सबके दुख होइ छनि। हमरा जे उठैत नहि देखै छथिन तऽ बड़ा दुख होइ छै समाजके, आओर राजनीतिको दलमे चर्चा होइ छै जे प्रफुल्ल चंद्र झा सन कार्यकर्ताके कहियो अवसर नहि भेटलै। हमर हुकुमदेव यादव जी जे छलाह है पिछला सांसद, ओ पार्टी ऑफिस में अचानक एक दिन बाजि चुकलखिन जे प्रफुल्ले एगो एहन आदमी आब रहि गेलै जे पछुआयल रहि गेलै, नहि तऽ प्रफुल्ल के सब संगी साथी M L A M P minister भऽ गेलै। तऽ इएह दुर्दिन छै हमरा जीवन के। बिल्कुल। तऽ आब जे एखनका जे वर्तमानमे जे राजनीतिक समीकरण ये, ओहोठमन चुनाव हुअसँ पूर्वके अखन तक जे आकलन आबि रहल अइ जे ओहिठमन तीनू दल मिल कऽ लड़बै, एन डी ए चुनाव लड़ मिल कऽ लड़ऽ जा रहल छै, वर्तमान परिस्थिति ओहिठमा सएह संकेत दऽ रहल छै। सएह संकेत दऽ रहल अइ। दोसर संकेत इहो भेट रहल अइ कि जे भाजपाके 121 टा नम्बरके मांग सुनऽमे एलए, जा सूत्रके अनुसार जे भाजपा 121 टा सीटके लेल चर्चा कऽ रहल छथि। तऽ ओ 121 टा सीट भाजपाके हुए, ओहिठमन नीतीश जी सेहो छथि, रामविलास जी सेहो छथि, लेकिन जनता जे छै से जनताके मानसिकताके अगर परखल जाइ छै अखन तकमे, तऽ ई देखल जाइ छै जे जनता ई नहि समझि पाबि रहल छथि कि जे हम भाजपाके अकेले रहितथि भाजपा तऽ हुनका वोट दियनि। आइ जे नीतीश जीके ओहिठमन ओ रूलिंग गवर्नमेंट पार्टी छथि, हुनकासँ जनता बिल्कुल दुखी छथि। जनता हुनकासँ सेटिस्फाइड नहि छथि। हुनकर कार्यशैलीसँ, हुनकर रिजल्टसँ, आउटपुटसँ जनता बिल्कुल असहमत छथि, असन्तुष्ट छथि। तखन भाजपाके अहाँसभ जे प्रदेश स्तरसँ जे भाजपाके जे सुझाव दऽ रहल छियै जे हमसभ मिल कऽ लड़ब, तऽ नहि लागि रहल अइ कि जे अहाँ सबके कतहु ने कतहु नुकसान पहुँच रहल अइ? देखू, हमर जे अध्ययन अइ बिहारके भारतीय जनता पार्टीके कार्यकर्ताके सम्बन्धमे, वर्तमान समयमे ओ 90% कार्यकर्ता चाहि रहल छै जे भारतीय जनता पार्टीके चुनाव अकेले लड़क चाही। चूँकि वर्तमान परिस्थिति जे बिहारक छै, जाहि तरहक अराजकता छै, जाहि तरहसँ भ्रष्टाचार छै, ओ कतहु ने कतहु बीजेपी सन पार्टीके से दाग लगा रहल छै। बिल्कुल बिल्कुल। ई हमर स्पष्ट कहनाइ। बिल्कुल, सर्वे इएह कहि रहल अइ। इएह फैक्टो छै जमीन पर। बिल्कुल। लोकसभाके चुनावके समयसँ पूर्व जे जहन ओहिठमनसँ सर्वे करा कऽ पार्टीके केन्द्रीय केन्द्रीय पार्टी कार्यालयमे जखन सूचना पहुँचायल गेल, तऽ कहल गेल कि जे अगर एन डी ए अगर नीतीश जीके सङ्गे लड़ि कऽ नहि लड़ता तऽ भाजपाके नुकसान भऽ रहल छै। ओ सर्वे टोटली झूठ निकलि गेलै। भाजपाके चुनावके रिजल्ट देखलाके बादमे ओहिठमन मिथिलाके लोक तमाम सब जाति एक तरफा वोट देलकनि भाजपाके, भाजपाके नाम पर देलकनि। ओ नीतीशोके जे टिकट निकललनि, ओ भाजपाके नामसँ निकलल छनि, नीतीश जीके अपन नाम पर वोट नहि भेल छनि। तखन आइ यदि एहन परिप्रेक्ष्यमे यदि आइ फेर वएह गलतीके दोहरा रहल छियै, तखन तऽ लागि रहल अइ कि जे भाजपा ओहिठमनसँ जे छै से अपन व्यक्तित्वके ठाढ़ नहि करऽ चाहि रहल अइ या मिथिलाञ्चलके कोनो एकटा एहन चेहराके उभारऽ नहि चाहि रहल अइ। अहाँ 42 सालसँ ओहिठमन काज केलियै। आइ यदि देश भरिमे अगर मिथिलाञ्चलके एकटा व्यक्तिके नाम अगर केओ पूछल जाय कि एकटा मिथिलाके एकटा नेताके नाम बताउ, तऽ एकटा नाम नहि अबैए। अहाँ कहि रहल छी हम 42 सालमे सेवा केलियै। की दुर्भाग्य छल, की मजबूरी छल? अगर अहाँ कहि रहल छी हम चाटुकारिता नहि केलियै, तऽ अहाँ राजनीति किया केलियै? अगर अहाँके चाटुकारिता नहि करऽके रहए, तऽ अहाँ राजनीतिमे किएक रहलियै? अगर अहाँ रहलियै, तऽ अहाँ लड़लियै किएक नहि? अहाँ अपना आपके प्रतिद्वंदी बना कऽ किएक नहि ठाढ़ केलियै? आइ मिथिलाके लेल ओहिठमन एकटा चेहरा नहि आबि रहल यऽ। आइ बिहारमे जगन्नाथ मिश्राके बादमे एकटा नेतृत्वकर्ता मिथिलाञ्चलके नहि भेल। मिथिलाञ्चलके दुर्भाग्य रहल ई। आइ किएक नहि भऽ रहल अइ? अहाँ सब किएक नहि आवाज उठबै छियै? देखियौ, वर्तमान समयके राजनीति जे कालखण्डमे आगू बढ़लै, से अर्थवान सभक हाथमे राजनीति चलि गेलै आओर अर्थवान लोक जे होइ छै से ओ कखनो नेता नहि भऽ सकैए। ओ हरदम अपन सेफ्टीके लेल राजनीतिके खरीदैए आओर ओकरे मारल हमसभ छी। कार्यकर्ता आब कोनो पॉलिटिकल पार्टीमे भेट नहि रहल छै। जेना लगै छै कार्यकर्ता निर्माण फैक्ट्री बन्द भऽ गेलै। आओर एहन परिस्थिति एहि संक्रमण कालके दौरमे जहन हमरे सब सन लोक आबो जे उठतै आओर पार्टीके जे कनियो लिहाज हेतै जे नहि, कार्यकर्ताके उत्थान हेबाक चाही, तऽ ओकरा उठाबक चाही। आओर हम हमरा सबके जे एक बेर अवसर भेट गेल, तऽ हम मिथिला टीवी के माध्यमसँ ई कहि रहल छी पूरा समाजोके आओर अहूँ सबके आओर सम्पूर्ण मिथिलावासीके जे नेतृत्व की होइ छै आ नेतृत्व ककरा लेल कयल जाइ छै, नेतृत्व करऽके कारण की सब बनै छै आओर ओकर जीवन केहन हेबाक चाही, सत्यापित ओ साबित कऽ के देखा देबै समाजके आओर राष्ट्रके। बिल्कुल। तऽ आब यदि अगर अपनेके टिकट भाजपा दिए तऽ अपने जनता लगमे जखन जेबै तऽ जनताके सामनेमे जे भाजपाके जे एकटा अपन एजेंडा रहतै, ओ अपन एजेंडा रहतै, ओ एजेंडा सम्पूर्ण बिहारके सामूहिक रूपसँ एजेंडा तैयार हेतै। लेकिन अगर मिथिलाके लेल अगर अपने अगर वोट मांगऽ लए जेबै ककरो लगमे, तऽ अपनेके कोन सबसँ पैघ प्राथमिकता रहत जकरा कि अहाँ मिथिलाके जनताके, मधुबनीके जनताके, मतदाताके अपने कहबै कि यदि हमरा अहाँ सब जितायब तऽ मिथिलाके नाम पर हम अहाँके ई काज कऽ कऽ देब, जे काज अखन तक नहि भेलैए, ओहिठाम ललायित छै लोक, तरसि रहल छै? कोन समस्या एहन छै जकरा सबसँ पहिले नंबर 1 पर? देखू, हम बताबऽ चाहब, मिथिलाके क्षेत्र जे छै कृषि प्रधान क्षेत्र छै। एतुका भूमि समतल छै, एतऽ जलके कोनो अभाव नहि छै एक नम्बर। दोसर नम्बर, मिथिला क्षेत्र जे छै से एकरा हेरिटेज पैलेसके रूपमे काफी सम्भावना विकसित कयल जा सकैए, रोजगारके माध्यम पैदा कयल जा सकैए हेरिटेज पैलेसके विकसित कऽ कऽ। हमर प्राथमिकतामे ई सब बात अइ। एखन जेना लोहट, सकरी, रैयाम चीनी मिल, जे लोहट सन चीनी मिल जे भारत वर्षके दोसर नम्बरके चीनी छल, आओर हम की कहू ओकर रुतबा, ओ जहन चलै छलै तऽ कमसँ कम मिथिलाञ्चलके 2.5 लाख 3 लाख किसानके रोजी रोटी गुजारा चलै छलै। ओहि मिलमे हजारो इम्प्लॉयड छलै। आइ ओकर वेतन तक नहि, ओकरा जे काज करैत मरि गेलै कैंसरसँ, किडनी फेल कऽ कऽ, दरमाहा तक नहि ओकरा भेटलै। एखन वर्तमानमे सुनै छियै सरकार पैसा पठेने छै लोहट चीनी मिलके कर्मचारी सबके, लेकिन पता नहि कोन सरकारके की कोन प्रक्रिया छै जे मरनासन अवस्थामे कर्मचारी सब छै, ओकर पेमेंट नहि भऽ रहल छै। हमर प्राथमिकतामे रहत, चूँकि हम चीनी मिलके लड़ाइ जवानीसँ लड़ैत रहलहुँ हेँ, तऽ आब हमरा यदि अवसर भेटत तऽ सबसँ पहिले ई मिल चलौ कि नहि चलौ, लेकिन सरकारमे हम हमेशा संघर्ष करबै जे मिथिलाञ्चलके पूर्णिया सेक्टर सबमे जूट मिल बन्द भऽ गेलै। आइ पॉलिथीन बन्द करऽके युगमे फेर ओहि जूटके खोज भऽ रहल छै आओर ओ बन्द पड़ल छै। तऽ हमर प्राथमिकतामे रहत जे मिथिलामे जे बन्द पड़ल औद्योगिक क्षेत्र छल ओकरा जीर्णोद्धार हेबाक चाही, ओकरा नव सिरासँ विकास हेबाक चाही। तकर बाद शिक्षाके क्षेत्र तऽ काफी चौपट भऽ चुकल अइ। अटल जी हमर मिथिलाके उत्थानके लेल, हमर भाषाके उत्थानके लेल मैथिलीके अष्टम अनुसूचीमे शामिल केला, लेकिन अष्टम अनुसूचीमे शामिल केलाके रिजल्ट तऽ तखने हेतै जखन हम पढ़बै ओकरा। तऽ हम पढ़बै केना? तऽ हमरा इसकुलमे टीचरे नहि भेटैए, हमरा मैथिलीके विकासके लेल पुस्तकेके विकास नहि भेलै। जहन मैथिली लिपिमे पुस्तक एतै विद्यालयमे तखने विद्यार्थी मैथिली बुझि पेतै, मैथिली पढ़ि पेतै। तऽ एखन भारतीय जनता पार्टीके माध्यमसँ अटल जीके सरकार मैथिलीके अष्टम अनुसूचीमे शामिल केलक, आओर हमरा सन आदमीके जे अवसर भेटतै तऽ एगो चीज बता दै छी, इसकुलमे मास्टरो बहाल भऽ जेतै आओर इसकुलमे बच्चा सबके मैथिलीमे किताबो पढ़ै लए भेट जेतै। ओ क्षमता हमरा संघर्ष करऽके अइ, चूँकि हम अपना जिन्दगीमे जाहि तरहसँ कड़ासँ कड़ा संघर्ष केलहुँ हेँ भ्रष्टाचारके खिलाफ, आतंक अत्याचारके, हम 3-3 पुलिस फायरिंगके जनहितमे सामना केने छी। बिहारमे एकोटा वर्कर नहि ओहि टक्करके। आइ हम जीबै छी तैँ हम टिकट मङ्गै छी, टिकट चाहै छी। आइ मरि गेल रहितहुँ तऽ ओ टिकट के दैतै हमरा? हमर स्तुति कतऽ रहितै? एतबी टा नहि, हम अहाँके बतबै छी, हम लाल कृष्ण आडवाणीके एगो पटनामे रैली रहै, हमर राधा मोहन सिंह प्रदेश अध्यक्ष रहै, हम अपना ओतऽसँ वर्करके टीम लऽ कऽ बोलेरोसँ जाइत रहियै रैलीमे भाग लै लए, आओर मुजफ्फरपुर लग 12 बजे रातिमे हमर गाड़ी एक्सीडेंट कऽ गेल आओर हमर सब, हम खुद इंज्योर्ड भऽ गेलहुँ, हमर एकटा साथी मरि गेल, 3-4 टा गंभीर हालतमे, कहुना भगवान रक्षा केला हमर सभक। और राधा मोहन सिंह जी अध्यक्ष रहे, जो कार्यकर्ता हमरे पंचायत के रहे, तऽ चूँकि हम पॉपुलर लोक रही और हमरा संगे मरल रहे, तऽ ओकर श्राद्ध कर्म वगैरह में, शोक सभा में राधा मोहन सिंह एला और ओहि मृतक कार्यकर्ता के 1 लाख रुपया देलखिन। सुशील मोदी जी ओहि मृतक के लड़का के डिस्क्रिप्शनरी ग्रांट से 25,000 रुपया देलखिन। लेकिन ओहिसँ मरल आदमीके जे मरि गेलै तकर धियापुताके तऽ जीवन के आब देखतै? बच्चा सब छलैए, कहियो तकर बाद फेर पार्टी घुमि कऽ नहि देखलकै। एतबी टा नहि, हम बहुत सफरर छी। मोदी जी के जे सभा भेल रहनि गांधी मैदानमे और ओहिमे जे बहुत बम विस्फोट भेलै अचानक, हमर सतीश भाई पुरान कार्यकर्ता हमरा दल के छै, शायद हुनकर सजेशन हमसब जब नहि मानितहुँ ओहि दिन हमहूँ सब मरितहुँ कि खेपतहुँ। जते बैसल रही गांधी मैदानमे ओते सिर्फ 1 मिनट पहले ओ सतीश भाई के रिक्वेस्ट पर ठंडा ठंडा में चलू, ठंडा में चलू, तो हुनकर कहब पर ठंडा में विदा भेलहुँ आ जहाँ कनि आगू जाइ छी कि ठीक ओही जगह पर विस्फोट भेलै। आइ बताउ, मरि गेल रहितहुँ ओहि गांधी मैदानमे तऽ फेर हमरा के तैते? बिल्कुल पार्टी के ई चीज ध्यान में राखक चाही सब बात। जी, आइ पार्टी के अपने बहुत करीबसँ जे छै से आईना देखेलियनि हेँ आओर करीबसँ आईना देखेलाके बादमे यथार्थसँ अवगत करेलियनि हेँ, तऽ निश्चित रूपसँ पार्टीके जे नेतृत्वकर्ता छथि हुनका एहिपर विचार करबाक चाहियनि। लेकिन आब एकटा सवाल बनैए सर कि जे जे भाजपाके जे प्रदेशके जे नेतृत्वकर्ता छथि ओ नेतृत्वकर्ताके मोनमे एहन भावना देखल जाइए जे ओ मिथिलासँ कोनो व्यक्तिके, एहन व्यक्तिके ओ ऊपर नहि लाबऽ चाहै छथि कि जे अपने सनके व्यक्तित्व छै, जे हुनका सामनेमे आबिकऽ ठाढ़ भऽ कऽ हुनकर पाछा हुनका पाछा छोड़ि देतनि आओर ओ आगाँ निकलि जेतै। ओ हमेशा चाहै छै जे हमरा एहन व्यक्ति भेटए जे हमरा सामनेमे ओ हमेशा नीचाँ बनि कऽ रहए, ओ कोनो एकटा चेहराके ऊपर नहि लाबऽ देबऽ चाहै छै। अपने सब जे एतेक प्रखर नेता छियै, तखन जखन दावेदार छियै तऽ भाजपाके जे नेतृत्वकर्ता छथि ओहि नेतृत्वकर्ताके ऊपर आबि कऽ जे राष्ट्रीय नेतृत्वकर्ता छै हुनका सबके अपने सब कहियो कोनो अवसर पर एहि सब चीजके अवगत करेलियै ने? देखू, थोड़े क्षमता विहीन कार्यकर्ता भऽ गेल छी, जकरा साधारण कार्यकर्ता कहै छै, चूँकि बहुत साधारण परिवारमे रहलहुँ आओर हमरा राजनीति विरासतमे भेटल अछि। चूँकि हमर खानदान, हमर पिताजी, हमर नानाजी स्वतंत्रता सेनानी प्रखर छलाह। हमरा सबके रग रगमे खूनमे स्वतंत्रता आंदोलनके खून अइ, क्रांतिकारीके खून अइ। हम बाजब, लेकिन आब जेना अहाँ सब मीडियासँ छियै तऽ अहूँ सबके कर्तव्य होइए जे हमरा सभक बातके तेना कऽ पहुँचबियौ नेता सब लग जे ओकरा लगे महसूस होइ। आओर हमसब जे आब जे उमरमे छी ताहिमे एक कुर्सीके खातिर जेना धनवान सब करै छै, जेना गुंडा सब करै छै, जेना भ्रष्टाचारी सब करै छै, ओना हमरा सबसँ ओहि प्रक्रियाके अपनायल नहि हैत। ओहिसँ बढ़िआँ छै अपना जिन्दगीके धर्म पथ पर सुरक्षित राखि कऽ समाज सेवा करैत अपना जीवनके अन्त कऽ ली, ओहिमे तसल्ली भेटत। आब एकटा सवाल सर, अंतिम सवाल अपनेसँ बनैए कि जे जँ अखन शुभकामना अइ जे अपनेके टिकट भेटय आओर अपने चुनाव लड़ी आओर अपने सफलता अपनेके भेटय, ई मिथिला टी वी के हमरा तरफसँ सब एकटा शुभकामना अइ, पूर्व शुभकामना अइ, पूर्व सफलताके एकटा कामना करै छी। लेकिन अगर मिथिलाके भविष्यके अगर एकटा आधार मानै छियै आओर अपने एकटा नेता छी मिथिलासँ जुड़ल, तऽ दुनूके अगर आमने सामने रखै छी तऽ देखऽमे अबैए कि जे जँ अपने सनक नेताके भाजपा, जे आइ देशके सबसँ पहिल दलके रूपमे मानल जाइ छै, ओ अगर टिकट नहि दऽ पबै छै कोनो कारणवश, तऽ की अपनेके मोनमे एहन कतहुसँ गुंजाइश बनैए जे अपने पार्टीके दलके छोड़ि कऽ निर्दलीय उम्मीदवार मिथिलाके लेल लड़बै? देखियौ, आब हम अन्तिम उम्रमे पहुँचलहुँ हेँ। पूर्वहुँ चुनावसँ हमरा बहुत मिथिलाके लोकसभ, मिथिलावादी सब, मिथिलाके प्रगतिशील युवा सब जी बहुत पैसा तैसा हमरा पाछू खर्च करै लए तैयार, हमरा संग आश्वासन दै छलाह जे अहाँ खाली तैयार होइयौ, अबियौ मैदानमे, हमसभ अहाँके संग छी। लेकिन राजनीतिक दल जे दलमे छियै, जकरा हम बनेलियै, जाहि दिन एहि भारतीय जनता पार्टीमे केओ नहि रहै, ओ एहि दलके सर्वहारा हमरा सब सन कार्यकर्ता बनेलकैए। केना केना कऽ एकरा सब वर्गमे जोड़लहुँ एहि पार्टीके। शुरू शुरूमे जहन केओ ताकऽवला नहि रहै, ओ दर्द के बुझत? ओ हमही सब बुझै छियै। तऽ पार्टीके प्रति हमरा ओ दर्द अइ। हम पार्टीके प्रति निष्ठावान बनिकऽ एखन तक खटैत रहलहुँ हेँ। जीवनके अन्तिम उम्रमे छी। पार्टी हमरा टिकट देत तऽ पार्टी मजबूत हेतै, पार्टीके फायदा हेतै, पार्टीके प्रशंसा हेतै। आओर हमरा सन वर्करके, एकटा वर्करके अगर ओ टिकट देत तऽ सम्पूर्ण मिथिलामे वातावरण बनतै आओर मजबूतीसँ पार्टीके लोक प्रशंसा करतै आओर मदद करतै। हमरा सन कार्यकर्ता जहन उपेक्षित भऽ जाइ छै तऽ कार्यकर्ताके जे समूह दलमे लागल रहै छै ओ सब उपेक्षाके शिकार अपनाके महसूस करै छै आओर सुस्त भऽ जाइ छै। तैँ पार्टीके एहि सब विषय पर गम्भीर चिन्तन करक चाही। पार्टीके एरिस्टोक्रैट लोक सबसँ हट दूर लऽ जेबाक चाही, कार्यकर्ताके उत्थान करक चाही। चूँकि जहन दुर्दिनमे छलै तऽ हम छलियै, आइ सुदिन भेलैए तऽ आइ दोसर दल सबसँ राताराती आबि जाइ छै, ओकरा टिकट भेट जाइ छै, ओ भऽ जाइ छै M L A M P, कार्यकर्ता मुँहे तकैत रहि जाइ छै। तखन भेल मिथिलाके उत्थानक नाम पर जीवनके अंतिम उम्रमे हमरा समाज सब सर्वोपरि होइ छै प्रजातंत्रमे, प्रजा समाज। बिल्कुल एहि बेर हम जीवनके अंतिम उम्रमे अगर समाजके ताकत देखबै, हमरा धन नहि अइ, हमरा सब तरहसँ जँ समाज तैयार होइत दिखाइ देत तऽ हम मिथिलाके नारा बुलंद एहि बेर कऽ कऽ छोड़बै, चूँकि हमरो जीवनके ई अंतिम चुनाव अइ। बिल्कुल, बहुत बहुत धन्यवाद। अंतिम में अपने आइ मिथिला के तमाम युवा वर्ग जे आइ नीक काज केलथि है बाढ़ि के क्षेत्र में, चमकी बुखार के क्षेत्र में, जे एकटा संगठन बना कऽ मिथिला के युवा उभरि कऽ सामने में एलथि है मिथिला स्टूडेंट यूनियन के नामसँ, एहन एहन युवा कतेको छथि जे मिथिला स्टूडेंट यूनियन में नहि छथि, हुनकामे जज्बा छनि, ओ अपनेके सहयोग देता। आइ ओहि तमाम युवा वर्गके, सब जातिके, छोट जातिसँ पैघ जाति, आइ सब, आइ तऽ ब्राह्मण हाशिएपर आबि गेल छथि, आने जाति ऊपरमे छथि, तऽ तमाम जातिके आइ अपने अपना मुँहसँ की सन्देश देबऽ चाहै छियनि? देखू, हम सब वर्गक लोकके, सब समाजक गरीब अमीर मध्यम वर्गीय लोकके हमरा खूब नीक जकाँ चिन्हला है 40-42 बरसमे। एहि बेर अगर बाढ़ि आयल छलैए मिथिलाके क्षेत्रमे, झंझारपुरमे, नरुआरमे तोड़लकै, गोफलकामे तोड़लकै, रखबारीमे तोड़लकै, तऽ हमरे रिकॉर्ड ओ अइ जे हम अनवरत 24 दिन तक दिन राति खटैत रहि गेलियै। बिल्कुल आओर जाहि तरहसँ खटलियै ओकरा केओ चुनौती नहि दऽ सकलै, ओ चाहे कोनो युवा वर्गके लोक हुए, कोनो कम्पनीके मालिक हुए, कोनो धनवान हुए या केओ हुए। ई एकटा रिकॉर्ड अहाँ हमर पिछला प्रोफाइलमे वीडियो लाइव सब छै, कनि नीचा जेबै तऽ बाढ़िके डे बाय डे के हमर लाइव भेटत, तऽ हमर जीवनके एहिबेर हम केना बाढ़िमे खटलियै ओकर संकेत भेट जायत। आओर जाहि काजमे हम लगै छियै ईमानदारीसँ लगै छियै, जकर केओ जवाब नहि दऽ पबै छै। हम शुभकामना व्यक्त करै छी सब युवाके जे मिथिलाके विकासके नाम पर राजनीतिक दलके माध्यमसँ या अन्य माध्यमसँ लागल छथि, ओहि हुनका सबके धन्यवाद ज्ञापित करै छी जे बौआ आब हमसब बूढ़ भेलहुँ, आब अहीं सब मिथिलाके भविष्य छी, हम अहाँके रास्तामे कतहु रोड़ा नहि बनब। आओर अगर अहाँमे आन्दोलन करैके क्षमता अइ, जज्बा अइ, तऽ अहाँ आगू बढ़ू, हमरा सन बुढ़बाके पूर्ण आशीर्वाद अइ। आओर समाजक दलित पिछड़ा गरीब लोक सबके हम की कहू, हुनकर दर्द तऽ हमरा सङ्गे, हम जाहि गाँवमे जन्मो लेने छी आओर एखन अहाँके टीवी पर हम लाइव छी आओर हम लाइवो रहब, आ हमरा कहब तऽ हम चुटकी बजबै 100-200 लोग बजा देब एखन 2 मिनटमे। ई हमरा क्षमता अइ आओर समाजमे ई हमरा मान्यता अइ। तैँ हम सबके धन्यवाद ज्ञापित करै छियनि, सब युवा पीढ़ीके, सब किसान मजदूरके, सब गरीब गुरबाके धन्यवाद ज्ञापित करै छी जे एक बेर आउ अपन मिथिलाके विकासके लेल, अपन मिथिलाके उत्थानके लेल, अपन मैथिली भाषाके विकासके लेल, अपन नहरि जे पानि लए ललाइ छै, कथी लए करोड़ करोड़ अरबक अरबक ओहिमे खर्च भेलै, केओ देखनाहार नहि। ओहि नहरिमे पानि चालू कराबऽके लेल सबटा सरकारी नलकूप बन्द पड़ल अइ, ओकरा चलाबऽके लेल सबटा चीनी mill, jute mill, spinning mill, glucose factory, औद्योगिक प्रांगण पंडौल के, झंझारपुर के सबटा जीर्ण अवस्था में बंद पड़ल अइ, ओकर उत्थान के लेल सबके आह्वान करै छियनि आइ मिथिला टीवी के माध्यम से जे अहाँ सब जागू, जागू, समय के मांग छै, तखने अहाँके उत्थान हैत और अहीं से आब समाजक दिशा बनतै। बिल्कुल, बहुत बहुत धन्यवाद सर, शुभकामना जे अपने के टिकट भेटै, फिर अपने से संपर्क करब। और आइ अपने जे समय निकाललियै ताहिके लेल अपने के बहुत बहुत धन्यवाद। विशेष बहुत रूपसँ बहुत एहि धन्यवाद बातके लेल हम धन्यवाद जे अहाँ मिथिला मिथिला पर टीवी के दै बजलियै। छी। आओर मिथिला टीवीमे एहि काजमे लागल सब लोकके हम धन्यवाद ज्ञापित करै छी हृदयसँ आओर हमरा सन कार्यकर्तासँ जुड़ल रही आओर हमरा सन लोकके उत्थानके बात सोचब तऽ अहाँके भूमिकाके सेहो सराहना कयल जायत। आओर हम एखन हमरा संगे कैमरामैन मिथिलेश जी छथि जे मिथिला टीवी के लेल काज कऽ रहल छथि। हम मिथिलेश जी के सेहो बहुत बहुत धन्यवाद ज्ञापित करै छी। ओके। हे प्रत्यक्षदर्शी, जँ अपनेके ई वीडियो नीक लागल तँ तत्क्षण सब्सक्राइब करू। मिथिला टीवी के संपर्क सूत्र अछि 9971362584। पता अछि W W W dot Mithila TV dot wordpress dot com.